समधी अबै छै तो का जाइ छी हम जाइ छी आइ। हँ, आइ तऽ भेंट हेबे करतै समधिनी। हँ, आइ हम अपन मोनके बात कहि देबै। ठीक छै। चिन्हू हम के छी, चिन्हू हम के छी। के हम छी? के छी चिन्हू। हे, के छी से हम की जाने गेली? अहाँ के छी? पाछूसँ आँखि बन्द कऽ देने छी तऽ केना चिन्हबै? आँखि खुजल रहतै तब ने। लेकिन ई सब अहाँ जे अहाँ छी। चिन्हू, हम भेंट भेल छी अहाँके, चिन्हू अहाँ। भेंट भेल छी? हँ, भेंट भेल छी, अहाँ बातो केने छी हमरा से। अहाँ सब बात केने छी? हँ। ओ भाई के छै? बाजू बाजू, जल्दी बाजू, जल्दी बाजू, बुझौअल छै ई, जल्दी बाजू, जल्दी बाजू। हम तऽ एकेटा से भेंट केने छियै, लेकिन ओ एखन कतऽसँ एतै? हम तऽ जाइए रहल छी ओकरासँ भेंट करै लए। हे, हम नहि चिन्है छी अहाँ के छी। आँखि छोड़ू, आँखि खोलू ने। अरे तोरी बाप रे बाप। समधिनी। हाँ, बाजू ने। एकटा बात कहू? कहू ने। अखन अहाँ केहन लगै छी? केहन? शोले फिल्म के हीरोइन नहीं छै हेमा मालिनी? एकदम से ऊपर से नीचा तक सेम महीना लगै छी। हमरा तो ये कतौ सपना तऽ नहि देखै छी कि हमरा सामने में हेमा मालिनी आबि गेलै। अहाँ कोनो धर्मेंद्र से कम लगै छी की? ये हम तऽ धर्मेंद्र जकाँ लगिते छी, लेकिन हेमा मालिनी आ धर्मेंद्र के तऽ बियाह भऽ गेलै, अपना दुनू के बियाह कहिया हेतै? से तऽ देखै छियै, समय से काल देख के कऽ लेबै, कऽ लेबै। करबै। कऽ लेबै। अहाँ शादी बियाह कहिए लेबै, ओहिसँ पहिले किछु लव वाला किछु कहियौ ने। अहाँ कहियौ ने। हम ये। कहियै? हाँ। हाथ दियौ ने। लियौ ने। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहां, तू मुमताज है मेरे ई तऽ लगै छै ख्वाबों मंगला के के, ससुर मैं आ तेरा ई लगैया बिरखी के माय जकाँ। ई प्यार हमारा अमर रहेगा क्या कहि रहल यऽ? हो जाइ छियै मंगला के कहबै। आ प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहां। हे, हमरा दुनू के प्रेम एहन प्रेम हेतै, एहन प्रेम भऽ गेल छै कि देखतै गौआ आ करेज फटतै अनगौआ के, डरऽ के नहि छै। हाँ। चलू दुनू आदमी जे छै ने कोनो मंदिर में जाकऽ भगवान के साक्षी मान कऽ बियाह कऽ लेब। चलू। आइ हमर बाबूजी आबै वाला छै, जल्दी जल्दी ई घर अंगना के साफ कर लै छियै, नहि तऽ कहतै कि हमर बेटी कते कचरा मे रहै छी। अगर तू घर दुआर के साफ नहि करै छी, ओहिठिना रही तऽ कते साफ सुथरा से रहै रही, आ एहिठिना एना एते कचरा मे रहै छी। की कहियै, ई जे हमर घर वाला मुनसा जे छै ने, खे खे के पी पी के से कोना मे कनिया, हाँ, ए, सहरसा हाँ, वाली। हाँ। आइ बड़ खुश छी, साफ सुथरा कर रहल छी, की बात है? माय ये, हमर बाबूजी आबै वाला छै, हमर बाबू। बाबू अहाँके आयल? हाँ, वएह खातिर हम खुश छियै, बाहरै छियै घर अंगना के। देखियौ कते कचरा तऽ यऽ। हम बैठू कनी? हाँ, बैठू ने, बैठू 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 ने, अहाँ बैठू। एहिठाम बैठे छी, बाहरू अहाँ। हाँ, बैठू तऽ बैठू। कखन आयत अहाँके बाबू? बस आबते हेतै, कखनिये कहलकै हम आबै छियौ, आबै हेतै, रस्ते मे हेतै। हमर बाबूजी आबै। बौआ, हेतै। सपना। कचरा हो जाइए। सपना के। हाँ बाबूजी, गोर लागै छी बाबूजी। खूब खुश रहू, खूब खुश रहू। अब आब आब, बैठो बैठो बैठो। प्रणाम समधी। प्रणाम प्रणाम। ई लाबऽ ने झोला। बौआ। हाँ। ई के? ई नहि जानै छ तू? नहि, हम तऽ कहियो देखलियै नहि हिनका, एते दिन एलियो कहाँ कहियो देखलियै। हम बगल के छियै। ओना ये का पुतहु लागथिन हम। हाँ। चलि अबै छै भेंट करऽ ला। अच्छा अच्छा। असगरे रहै छियै ने घरमे। हाँ। तऽ ला पीढ़ी ला एहिठाम ला। अंगना घरमे असगरे रहै छियै ने तऽ चलि आबै छै हमरा सब बात नहि, नहि, विचार नहि, करै लए। बड़ बैठू। बढ़िआँ बात। कनिया के बात विचार हमरा बड़ नीक लगै छै, तऽ कहियो काल के चलि एली, नहि मन पानि लागल लाबि तऽ कऽ दे। बुझलियै, अकेले न छियै। नहि नहि, तऽ अहीं सब ने देखबै। हँ। तऽ कहियौ समधी जी, हाल समाचार सब ठीक छै? नहि, सब सब ठीक आ छै। बौआ सब ठीक छै? हँ हँ, बौओ सब ठीके छै। तऽ अपने एलियै, समधिनी के नहि लेलियै? समधिनी के केना आनबै? समधिनी के नाम लऽ कऽ हमरा मोन पड़ा देलहुँ। हँ, की भऽ गेल? समधिनी के मरला तऽ 20 साल भऽ गेलै। आ देखियौ, आब बड्ड दिक्कत होइत रहैए, की कहू। अरे जकरा कनिया नहि रहै छै तकर दुख तक के बुझतै? काहि कटैत रहै छी। बड्ड प्रेम करै छलियै, बड्ड प्रेम करै छलियै। कतहु जाइ छलियै आ जाबे नहि अबै छलियै ताबे खाइ नहि छलियै, चाहे 10 बाजि जाइ छलै राति। अबै छलियै तऽ दुनू आदमी संगे, ओ हमरा खुअबै, हम ओकरा खियबियै, एते एते सामान लऽ कऽ अबियै। की कहब, आब तऽ हमर दुनिये उजड़ि गेल। अब नहि मन मानैया, मन घबरा लगैया तऽ चलि अबै छी। हँ, भने चलि अबै छी। अहाँके घरवला की करै छथि? ए, हमर घरवला की कहू समधी, जेहने अहाँ छी तेहने हमहूँ छी। आँय? बुझलियै? बात नहि बुझलहुँ। घरवला मरि गेल? नहि, छोड़ कऽ भागि गेलै कतहु, बुझलियै? भागि गेलै? हँ, कतहु छोड़ के भागि गेलै, आइ तक नहि लौट के एलैया। जहिया से हम ओहने के ओहने छियै। जो गति तोरा सो गति मोरा। आँय? जे अहाँके संगे अछि सएह हमरो संगे अछि। हँ, आब तऽ मन होइए कि जे कोनो फटलो पुरान यदि भेट जायत रह, हँ, तऽ बियाह कऽ लैतहुँ, बुढ़ारी आरामसँ कटि जायत रह। हँ, की करतै आदमी, कते दिन अहिना रहतै? आँय, सबके देखै छियै आजकल। बाबू, पानि ला ने, पी ले पानि। हेलो। पीउ पीउ, पानि पीउ। कनिया पानि ला देलखिन। खाना ताना बनेलियै कनिया? बनबै रहियै, अभी नहि बनेलियै। घर और अच्छा, साफ फूकू करै ने रहियै। तऽ फूकि लेबै। कहाँ गेलियै जा? हँ, बाबूजी एलै। बाबूजी, गोर लगै छियै। बौआ, खुश रहू, खुश रहू, खुश रहू मेहमान। चाची, ठीक छियै? हँ, ठीक छियै। कखन से नहि आब एलखिन। ओ एते दिन एलियै मेहमान तऽ तऽ कहाँ पानी दै छै। चाय और बनाओगे ना? चाय दियौ ने बाबूके, चाय दियौ ने। सएह तऽ कहलियै हम, चूल्हा उल्हा फूकू, खाना ताना बनैयौ। मेजबान। है, सिलेंडर है कर, गैस चूल्हा है कर अंदर में। एते दिन अबै छलियै, बनबै हिनका से छै। कहियो भेंट घाट नहीं, हमर भेल। पड़ोस के चाची भेलै, पड़ोस के चाची। बड़ चिकन छथिन। हाँ, बात केलियै। चाचा एक तऽ बुझियौ एते छलै पहलवान, मोटा सोटा के हट्टा कट्ठा, दू गो रिक्शा पर अकेले नहीं अटै। ओ तऽ जहिया से चाचा एकरा छोड़ि के भागि गेलै ने, तहिया से बुझियौ एहन सुखि के रट भऽ गेलै, कमजोर भऽ चाचा गेलै। के घून नहि पड़तै। कहाँ गेलै ये? हँ। जल्दी बनैयौ ने, चाय दियौ ने, बाबूजी के पीतै। भूखल आयल हेतै। आ, मेजबान। हाँ बाबूजी। आ, चाय बना कऽ राखौ। हँ, हम कने जे छै से गाछी ताछी सब जे छै ने, डोल डाल कने। पहिले चाय पियौ ने बाबूजी, तकर बाद जायब। नहि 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 नहि, हँ, अरे थाक थाकल छियै ने, चलि के लिए कने डोल डाल कऽ अच्छा, लेबै। ठीक है, ठीक है, आ, जाओ। बौआ। हँ। चाय बना कऽ राख, हम अबै छियौ। अच्छा, रख दियौ, बंद कऽ दियौ गैस। जब बाबूजी एतै तऽ गरमा देबै। ठीक है बाबूजी, जाउ। हाँ। कल दिशा मैदान कऽ लेब, झड़ा हाँ, झपटा हाँ। फिर लेब। जाउ चाची, अहाँ कतऽ जाय जा बैसू ने, चाय पी लेब तऽ जायब। ये चाची के दियौ चाय ताबे। चाय छोड़ू, हम तऽ रुकू पीब ने, आबै छी। हँ हँ, चाय ताय हम तऽ पीबिते रहै छी। कनी अबै छी, माल जाल के कुट्टी पानी सानी सब दै के है। ओहो हो। हाँ, तनी। ठीक है, जाउ। ठीक। जाउ जाउ, जाय दियौ। कहाँ गेलियै? हमरो लाउ ने तब एक कप चाय, हम पी लै छी। तऽ बाबू पीबे नहि केलक, चाचियो नहि पीलकै, ओहो भागि गेलै। कन हमरो कन काम पर जाइके, जल्दी लाउ। चाय के संग बिस्कुट खेबै? नहीं नहीं नहीं, चाहिए, लाओ ना जल्दी, जल्दी लाओ ना। बाप रे बाप। बाप रे, कते धर पर करै छियै, पकड़ू। धर पर गरम छै कप। बाप रे। एना सुनू ने। कहलिए हँ। कि बाबूजी कथी सब लऽ के एली हन? अभी नहि देखलियै झोलामे। आँय? नहि देखलियै, बिस्कुटे टा खाली देखलियै और नहि। बिस्कुट देखियौ, घर में धिया पुता है हइये ना, बाबूजी बिस्कुट लऽ के आबे। अरे जिलेबी लऽ के अइते ने, रसगुल्ला लऽ के अइते ने। अहाँके तऽ धिये पुता समझैया ने, तें बिस्कुट लए गेलै। अहाँके पता यऽ ओ नमकीन बिस्कुट कथी नाम यऽ, ड्रीम लाइट की कथी कहैया? अच्छा। ओ पसन्द यऽ ने अहाँके, वएह हाँ, खातिर हाँ। बाबूजी ओ लए के एलैया। एने सुनू ने। सुनू ने, अभी चाय राखू, हमरा लेट भऽ रहल है, कनि हम काम पर जाइ छी। काम पर जाइ? हाँ, हाँ, हाँ। तऽ बाबूजी? बाबूजी के लिए तब खाना उना नीक नीक चीज बना दियौ, हम अभी छी काम पर जाइ छी। अच्छा, जाइ छियै बाबूजी लए बढ़िआँ बढ़िआँ चीज बना दै लए। बाप रे। आ, मंगला हो। हाँ हाँ। कतऽ छल हौ? कतऽ अपना काम काज में रहै छी, रहब कतऽ, हौ। रोजी रोटी में लागल रहै छी। हौ एगो चीज कहै छियह। कह ने की। हौ तोहर जे ससुर छ। हाँ। आ बिरखी के माय। हाँ, की भेलै? देखलियै गाछी में डांस करे, त ओमे कोन गाना पर प्यार हमारा अमरी रहेगा, से बात है? हाँ। अरे तें दुआरे हम देखलियै अगना में हाँ। कि हमर ससुर आगे आगे गेलै तऽ उ बिरखी के माय जे मोटकी है, हाँ, हाँ। से पीछे पीछे जाए। ओ तऽ हम वएह बात छ। हाँ? वएह बात हम अपना आँखि से देखलियै हन ओतऽ गाछी में ओ। ओहो, जाइ छै, जाइ छै अपना मोगिया के कहै लए, ई बाप के जेना होय तेना घर भेजो, नहीं तऽ मोगिया के हम चारि हाँ, चोरी के ई मारि बात- ई मारबै। बात सब ठीक हैं? नहि छै। ई समधियाना में आके ई किरदानी करतै बुढ़बा, लोक सब देखतै की कहता, नामे उहे नहि ने गिनतौ दूसत तोहर। हस। ठीक है, जो जाइ छै। हाँ। बाप रे बा, ई नाक कान कटात बुढ़बा ये कहाँ गेल गे? हाँ, की भेल? हाँ, इधर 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 आ। बाप रे, की भेल, की भेल हमरा अहाँके? कुछ समझ में नहीं आवे है, की करू नहीं करू। बुढ़बा कता हो, बुढ़बा कता हो? बुढ़बा? हाँ? बाबू कहलकै हम आबै छियौ कनी बाप ओना से रे। गाछी बिरसी से। एगो बात सुनलियन? कथी? ओ एगो मिलै छल, ओ कथी नाम हो, लम्बुआ से। हाँ। ओ कहलकै कि एना एना जे बिरखी के माय नहीं हो। हाँ। जे मोटकी आयल छलो हिया। हाँ हाँ चाची। आ तोहर बाबू दुनू कहाँ दुनू प्यार मोहब्बत करै छलै गाछी में। है, बुझी तऽ जी। बुढ़ारी में ई सब घी ढारी करे नीक ई बात की कर। बाजै छियै? केकरो बात पर चलाबै छै? हमर बाबू एना नहि कर सकै छै, करे के रहतियै तऽ बाप रे कहिये बियाह बाप, कर तोहर लेतियै। बाबू दूध के धोअल हो, दूध के धोअल हो, एक नंबर का खराब हो कौन। ए, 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 क्या दिन खातिर एल हन, क्या दिन खातिर एल हन त? गे माय गे, एते दिन बियाह करे के रहे तऽ करतियै ना, अभी किया ना करे बुढ़बा हमर? एना किया करो? तोरे हम बढ़िया से कुटबो, तोरे बढ़िया से कुटबो, ना कान जे करतो कुछ जगह साई होतो, तोरे बढ़िया से थोड़बो। एना हमरा किया मारै छियै? हैं? हमरा की पता? जा देखी, बाप रे। ए बाबू। देखी देखी। चाची। हैं? की भेल? चाची। यहाँ के लाश सामने होई, हाथ किया पकड़ने छै? बाबूजी, है। छोड़ियो ओकर हाथ। कथी ले हाथ छोड़िए? आँय, हाथ हाथ देखलियै? पकड़लिए, हाथ छोड़े ले? देखली ही? हैं? तोरा कहै छलियो जे उ लम्बू हमरा कोनो गलत कहलकै। ये माय देखी आँख के गे सामने माय। में। हमर नाक कटा के रखि देलकै बाबू। जब तू अयला हमरा ससुरारि में, हमरा नाक कान कटा देलक। ई की अथी चालि छै चाची तोहर? है तऽ जिंदगी भर हम कुमारे रहू? आँय, हमर कनिया के मरला, तोरा माय के मरला 20 साल भऽ गेलै। तऽ 20 20 साल से हम केना रहै छी? ए, तोरा सबके छौ कनिकबा? तऽ 20 साल के रहत तऽ तू पहिले बियाह कर लतिया। हाँ, ई ससुरारि में आपके घिनबै के हैं? जरूरी अहूँ छौ? के कोई नहीं भेटल, हमरे ससुर भेटल बियाह करे ले। तऽ हमहूँ अहिना रहू, हमरो तऽ भागि गेलै छोड़ के, छोड़ के 15-20 साल भऽ गेलै, तऽ हम की करू? आइ बुढ़ापा, बुढ़ापा के तऽ सहारा चाही ने केओ। नहि, तऽ बियाह कऽ ले ले, ओनाहिते छियै। नहि नहि, हमसब मंदिर में जाके बियाह कऽ कऽ लेलियै मंदिर में बाप रे जाके। देखै छियै बाप, या, देखी, देखियौ, देखी। देखियौ, देखियौ या बियाह के लिए आ, मंदिर में हमरा जाके। एकटा चीज बताउ मेजबान, अहाँके दिक्कत कथी के? यदि हमरा परिवार भेट हैं? गेल। दिक्कते दिक्कत है, हैं? जे गाँव में बेटी के ससुराल, जे गाँव में ससुरो के ससुराल, हैं? आ, बात कर है दिक्कत दिक्कत, नाक उ कान तऽ कटा उ। देलक हमरा। एकर घर वाला जे छोड़ के भागि गेलै, आ कहियो ई छोड़ के जे तोरा भागि जेतौ बुढ़ापा में। नहीं से बात है, केना हम होइ छै? भगवान के साक्षी मान कऽ किया मारै छै? किया मारै छै? छोड़ देबो तोरे, हम मारि देबो तोरे, मारि देबो, खूब मारै छै। कथी लए मार- निकल यहाँ से, निकल यहाँ से। ऐ, आइ के बाद जे बाप के नाम लेला भाई यार के, तो तोरे कुटी कुटी काट देबो। निकल निकल। अरे बा। बुझबा की बेटी जमा मर गेल, निकलो हमरा दूरा पर से। आब देखियौ, हम अहाँके ससुर छी। हाँ, हे, ई बाप, सास भेल। केकर ससुर? भागली के भागली, भागू यहाँ से। जहिया ससुर छली तहिया ई घटिया काम, घिनौना काम कऽ के ससुर बनेले। एहिमे ससुर घिनौना बने काम कोन भेलै मेजबान? बुढ़ारी में घिउढारी करेला। अहाँके बुढ़ारी तऽ में खुशी घिउढारी। खुशी हमरा बियाह, अहाँके तऽ निकल खुशी जाओ। हेबाक चाही। एते हम नहि सुनब, चलू। निकाल निकाल एते निकाल हम नहि सुनब, चलू। देखली ने, देखली ने बाप के किरदानी? तऽ हमरा किया मारै छियै अहाँ? केकरा मारिए, केकरा मारिए? कहै छलै हमर बाप बड़ भला हुआ है, भले आदमी है। हमरा तऽ लागैए ओ मोटकी ओकर नियत के बिगाड़ि देलक। एते दिन से ओ बिहे ने करलकै, आइ बियाह करि लेलकै। गे बुढ़बा हो 64, मौगी तऽ 65 छेबे छलै, बुढ़बा छलै 64। जबके जब तक दुनू के तालमेल नहि भेटलै, तालमेल नहि मिले, तब तक केना दुनू बियाह कऽ लेलकै गे? करे लए देखी तऽ 2 दिन एला नहि भेलै, तेसर दिन में बियाह कऽ लेलकै दुनू। करे लए दियौ, हम नहि जेबै ओकरा दुआरि पर कहियो ने। हम सोचबै हमर बाप मरि गेलै। चल चल अंदर चल। आइ दिन के बाद जे भनेला भाई बाप से, तऽ हम धो के पीठी के हम लाल कऽ देबो। देखलिए दर्शक बंधु, केहन केहन जमाना अयलै। कहावत में नहीं है कि लड़का तऽ लड़का, बुढ़बो के मनमा सन के। तब लड़का की करतै? बुढ़बो सब बुढ़ारी में घिउढारी करे लगलै हन। एहन काम अहाँ सब नहि करब। अरे उम्र के लिहाज करू। आँय, ई बुढ़ारी में ई सब काज करबै तऽ नीक लागत? तेँ दुआरे जे काम हमर ससुर केलकै, ओहन गलती अहाँ सब कहियो नहि करब, कहियो नहि।